की करबै जे लोक देखबे नहि करतै। मेन तऽ देखऽके छै। लियौ, किनको घरसँ फोन आयल। घरके माया, घरक माया। लऽ लिअ चाय। नहि नहि नहि, मुँह धोइते धोइते माया मुँहो तऽ धो लिअ। नहि धोइ छियै? नहि तऽ पहिले घैलाके पानि पियै छै तऽ कते गरम। तिलहक एहिमे कैप्चर भऽ रहल छै। आ गया। जय। काज करै छ? हँ, खैनी खाइ छ? खा खा, विटामिन देख। हम जी खाली मोबाइले पर लागल रहै छी यौ बाबा। कनि बढ़िया से बना दे वीडियो, हरदम देखते। हरदम के देखैया? नहीं, आबि रहल छै। अबे है बाबा, आबि रहल। चला ना तू गाड़ी से, चला। सबसँ ज्यादा तोरे लै छियौ। हम बराबर देखा नहीं कते अथी करैत रही। सब्सक्राइब करबे नहि छह कि नहि? 10 रुपये दै। देखियौ, कुक चाय पत्ती फेकलासँ की होइए, ओहो खा लै छै आ प्लस काउंटरमे केओ फटैए आ नहि तऽ काउंटरमे ठाढ़ भऽ गेल तऽ हम चाय फेरै छियै, पाकि गेल। दूधे फेरलहुँ, पाकि पाकि गेल। की करै छ एतऽ? आबि गेलो एहिमे तब की है? देखो ने, वीडियो चलिए रहल छै। 4 मिनट के वीडियो छै एहिमे। सिगरेटो धरा दहक। हाँ हाँ, एहि लए तऽ भीड़ लगै छै। एतऽ पूजा करऽ कते अबैया? 10% एतऽ अबैया बाबूके पैसा उठाबऽ। की बउआ? भैया, कितना पैसा हुआ? कितना? आपसे थोड़े लेंगे, बाबा से लेंगे ना। अब बोलो तो, कितना हुआ? बाबा से ले, फिर कितना हुआ पैसा मतलब क्या है? आप कमाइएगा तब दीजिएगा। बोलो ना, कितना हुआ? कमाओ तब दीजिएगा भैया। काम कर रहे हो? हाँ। नाम क्या हुआ? देव झा। कहाँ घर? बिहार। बिहार में कहाँ? बिहार, दरभंगा जिला, बिरौल। बिरौल। मैथिली जो नहीं छियै? हाँ, जानै। बजिए तऽ। हाँ। नाम, मैथिलीमे नाम कहू। हमर नाम मैथिलीमे देव कुमार झा छै। अच्छा, आ कतेक क्लासमे पढ़ै छी? पचमा क्लासमे पढ़ै छियै। अच्छा। कोन स्कूल पढ़ै छियै? स्कूलक नाम की अइ? श्री कृष्णा आइडियल पब्लिक स्कूल, स्कूलके नाम छै। अच्छा अच्छा अच्छा, चलू, धन्यवाद। अहाँ मैथिलीमे जवाब देबऽ वास्ते धन्यवाद। धन्यवाद। चलू, अब एक फाइल लिअ। मैथिलीके नहि छोड़ब कहियो। हैया, ई पाइ ले। बाबा से लेबै हम। बच्चा से नहि लै छियै, बाबा से लेबै हम। अरे, बाबाजी देलकै है, दियौ चायके पैसा। चलो। ठीक छै, जाइ छी। जाउ। जाइ छी। जाइ छी नहि, केओ फेर अबै छी। बाबा के नाम छोड़ि दो। अपन नाम आ बाबा के नाम नहि कहू। अपन अपन कहलकै।